इंजीनियरिंग अध्ययन संस्थान स्नातकोत्तर मंच द्वारा आयोजित नेपाल इंजीनियर्स एसोसिएशनक दोसर केंद्रीय दोसर प्रदेश कार्यकारिणी समितिके निर्वाचन केंद्रित बहसमे सम्पूर्ण कोइके स्वागत अछि। आजुक कार्यक्रममे विभिन्न टीम से पांचों टीम से उम्मीदवार सब अछि। पहिलुक उम्मीदवार इंजीनियर तपेश्वर यादव नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन नेपालक टीम से, दोसर उम्मीदवार इंजीनियर अमित कुमार यादव प्रगतिशील इंजीनियर समूह से, तेसर उम्मीदवार में अछि इंजीनियर मारुति नंदन ठाकुर डीएसटी समूह से, तहिना इंजीनियर भवेश मिश्र बृहत राष्ट्रीय प्रगतिशील गठबंधन से, तहिना पाँचों उम्मीदवार अछि इंजीनियर रणधीर झा लोकतांत्रिक समूह से। प्रदेश नंबर 2 के पावन भूमि जनकपुर धाम में संपूर्ण कोई के ई कार्यक्रम मार्फत स्वागत करैत कार्यक्रम तरफ जाइला अनुमति चाहब। पहिलुक प्रश्न इंजीनियर रणधीर झा जी से, आम इंजीनियर मतदाता के माझ अपना अपना आपके केना के चिन्हाबै लए चाहै छियै? उपस्थित सम्पूर्ण अग्रज साथी इंजीनियर सब लगायत हमरा देख रहल या सुनि रहल सम्पूर्ण अग्रज साथी इंजीनियर सबमे हमर प्रणाम नमस्ते। हमर नाम रणधीर झा भेलै और हम सीडेन के तरफसँ सचिव उम्मीदवार छी, जकर नेतृत्व इंजीनियर श्याम किशोर यादव जी प्रदेश कार्यकारिणी समितिमे करै छथि। हम पेशासँ सिविल इंजीनियर, हम इंजीनियरिंग पुलचौक कैंपससँ bachelor of engineering Pulchowk engineering कैंपससँ केने छी और M tech I I T Roorkee. तहिना हम इरिगेशन एंड ड्रेनेज मैनेजमेंटमे स्पेशलाइजेशन हम नेदरलैंडसँ केने छी आ हमर कार्य अनुभव एक वर्ष हम खानेपानी तथा सर सफाइ विभाग अन्तर्गत, तकर बाद अहाँके लगभग लगभग 12 वर्षसँ जल स्रोत तथा सिंचाई विभाग अन्तर्गत हम विभिन्न क्षेत्रमे रहिकऽ तराईसँ लऽ कऽ हिमाल तक काम केने छी। आ तहिना हमर अहाँके संस्थागत अनुभव सेहो अइ। हम एहिसँ पहिला नेपाल तराई विद्यार्थी नवजागरण संघ पुलचौक इंजीनियरिंग कैंपसमे रहिकऽ काम केने छी सक्रिय सदस्यके रूपमे। आ तहिना हम वर्तमान कही आब लगभग लगभग अन्तिम भऽ रहल छै पहिलो कार्यकारिणी समिति इंजीनियर एसोसिएशन प्रदेश नंबर 2 मे सदस्य पद पर रहिकऽ हमर दुनू अनुभव यऽ और हम अपन अनुभव प्रदेश 2 के अखन तक के अवस्था देख कऽ इंजीनियर एसोसिएशन के ओहिठाम के कमी कमजोरी देख कऽ नहि ई चीज पर हिट करऽ पड़तै, एहिसँ आगू बढ़लासँ बढ़िआँ हेतै। ओहि सम्पूर्ण साथी सीनियर अग्रज सबके अनुरोधमे हम अपन उम्मीदवारी देने छी आओर सब गोटासँ हम एहि मंचसँ आग्रह करै छी जे एगो विजनके साथ हमसब आगाँ आयल छी। हमर सबके कोनो नहि अलायंस छै नहि किछो छै, किया तऽ अलायंस एक किसिमके स्वार्थी स्वार्थके हिसाबसँ बनायल जाइ छै, जकर एजेंडा भी वाला होइ छै, लेकिन अखन तक देखल जाय तऽ एजेंडासँ ज्यादा स्वार्थी हिसाबसँ देखल गेलै। लेकिन हमसब अखन तक कोनो अलायंसमे नहि छी, हमसब एगो एजेंडा पर कायम छी। जे नॉमिनेशन हमर सबके शुरूमे भेल रहै ओहि नॉमिनेशनमे हमसब कायम छी और हमसब दृढ़ छी एगो एजेंडा पर जे हमसब किछु ने किछु इंजीनियरिंग समाजके लेल करबै। ताहि लऽ कऽ एक बेर फेरसँ आग्रह करै छी, हमरा सब पर विश्वास करू, वोट दिअ। धन्यवाद। धन्यवाद। लोकतांत्रिक समूह के सचिव पद के उम्मीदवार इंजीनियर रणधीर झा जी के तहिना सेम प्रश्न अहाँके बृहद राष्ट्रीय प्रगतिशील गठबंधनक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार भविष्य मिश्र जी से आम इंजीनियर मतदाता माझ अहाँ केना के चिन्हाबे चाहै छियै? एहिठाम उपस्थित सम्पूर्ण इंजीनियर साथी सबमे नमस्कार। हमर नाम इंजीनियर भवेश मिश्र, हम डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल 60 के बैच डब्ल्यू आर सी से केने छी। तकरा बाद बी सिविल हम नेटसँ 2007 सालके बैचमे छी आ मास्टर्स हमर कनि फरक पोलिटिकल साइंससँ हम मास्टर डिग्री केने छी। आ विगतमे नेटमे पहिल फर्स्ट ईयरमे हम 100 सदस्यमे निर्वाचित भेल रही ओहिठाम। आ अखन के वर्तमान जे प्रथम प्रादेशिक कार्यकारिणी समिति छै नेपाल इंजीनियरिंग एसोसिएशन के, ओहिमे 100 सचिवमे सेहो अखन हम छी। आ एहिठाम अखन वर्तमानमे हमरा सबके एलायंस छै राष्ट्रीय इंजीनियर संघ आ प्रोग्रेसिव इंजीनियर एसोसिएशन नेपाल पिन के संयुक्त उम्मीदवारमे हम केन्द्रीय सदस्य उम्मीदवार छी। आ एलायंस पोलिटिकलके एगो आवश्यकता होइ छै संगठनके, एलायंस कहियो गलत नहि भेलैए, जकर प्रमाण अखनके केन्द्र आ प्रदेश सरकार छै। धन्यवाद। धन्यवाद। भवेश मिश्र जी के। तहिना डीएसटी समूह से सहसचिव पद के उम्मीदवार मारुति नंदन ठाकुर जी का से प्रश्न, अहाँ अपन इंजीनियर मतदाता माझ केना कऽ चिन्हाबऽ चाहै छी? धन्यवाद अविनाश अमर जी। सबसे पहिले तऽ हुनका धन्यवाद देबै जे आइ हमरा एहिठाम कार्यक्रममे निमंत्रण देलथि है। सम्पूर्ण पैनलिस्ट सहित उपस्थित सहभागी सबके एक बेर नमस्कार। हम इंजीनियर मारुति नंदन ठाकुर। शिक्षा हमर भेल diploma in electrical engineering Paschimanchal campus Pokhara, bachelor in computer engineering Himalaya college of Kathmandu. ताहिके बाद पेशा नेपाल विद्युत प्राधिकरणमे कार्यरत धनुषा महेन्द्रनगरमे। हम इंजीनियर दीपेंद्र शाह सरके जे नेतृत्वमे अभी निर्वाचनमे टीम छै तकर सह सचिवके उम्मीदवार छी। हम अपना आपके सबसे पहिले तऽ आम मतदातामे एकटा मित्रके रूपमे चिन्हाबऽ चाहब। कनिक देर पहिले जे प्रोग्राम भेल छलै तऽ ताहिमे स्वीडनके अध्यक्ष साहब कहलथि हँ जे हमसब जड़ावला रूट छी, वृक्ष छी, बिना जड़ावलाके तऽ कोनो काम नहि छै। तऽ जड़ावला रुख एकटा अपनेके खजूरके रुख भी होइ छै कि जे अहाँके न फल देत आ न पक्षीके अहाँके छाया वहाँ तक नहि पहुँचल जा सकैए। तेहन किसिमके नहि, एकदम छोट किसिमके वृक्ष जे फल भी देतै आ छाया भी देतै, तेहन किसिमके। हमरा विगतके कोनो निर्वाचनके अनुभव तऽ नहि है, तथापि हमरा जे लागल हुनकर सबके जे कमी कमजोरी छै, अभी तक राजनीतिक 3टा संगठन छै जेकि राजनीतिक संगठन से आबद्ध भऽ कऽ चुनावमे लागल छथि। ओहि तीनू संगठनके व्यक्ति सब आधिकारिक रूपमे कहीं न कहीं प्रदेश नंबर 2 मे निर्वाचित छथि पुरनका कार्यकालमे। आ हुनकर सबके काम की कयलथि है, एकटा प्रश्न छलै अगाड़िए, हुनकर जवाब नहि भेटलै हमरा। 2 सालके हुनकर सबके सोशल मीडियाके जब एसेस कैली हम तऽ हुनकर सबके काममे एकटा काम की भेटलियै, कोविडके कोषके लागि एकटा बैंकके खाता नंबर दऽ कऽ आम जनताके सहयोगके लेल अपील कयल छथि कि ओहिमे कते जमा पाइ भेलै, ओहिके साथ ओहिके खर्च कहाँ भेलै, तेहन किसिमके कोनो रिकॉर्ड हुनका सबके मीडियामे उपलब्ध नहि छै। तऽ ई पारदर्शिताके लागि भी हम अपना आपके आम मतदातामे चिन्हाबऽ चाहै छी। और विशेष बात सब है, जब अगाडि बढ़तै ई कार्यक्रम ओहिमे हम रखबे करब। धन्यवाद। धन्यवाद मारुति नंदन जी। अखन कृपया छोट छिन परिचय राखि देब। प्रगतिशील इंजीनियर समूह के सदस्य पद के उम्मीदवार इंजीनियर अमित कुमार यादव जी का सेम प्रश्न, अपन आपन मतदाता माझ केना के चिन्हाबऽ चाहै छी अहाँ? धन्यवाद अविनाश अमर सरके। हमर नाम अमित कुमार यादव, हम पेशा से इंजीनियर छी। हम कार्यरत अभी रामगोपालपुर नगरपालिका में एज ए इंजीनियर कार्यरत थी तथा हम 2 साल से टीचिंग एक्सपीरियंस में सेहो है। वहीं एगो रामगोपालपुर नगरपालिका 1 में डिप्लोमा 3 वर्ष के कॉलेज है, वहाँ हम टीचिंग सेहो कर रहल छी। हम अपने सबके बीच में केना चिन्हाबे चाहै छी, एहिसे पहिले 3 साल पहिले जब पुनर्निर्माण प्राधिकरण छलै, यहाँ हमरा सबके समस्या भेल छलै भत्ताके लेके, ताहि टाइममे भी हम रामेछाप जिलाके ही संघर्ष समिति बनिके हम अविनाश सर जोड़े ही बहुत काठमाडौँ जाके बहुत संघर्ष केले छी तथा कितियो खून एनी टाइम महोत्तरी धनुषा सरलाई कोनो साथी कतहु भी कोनो विपद पड़ै छै, कोनो भी समस्या होइ छै, एनी टाइम जते भी हमरा सबके संगठन से व्यक्तिगत हमरा से सहयोग होइ छै, हमसब कोनो भी टाइममे करै ला तैयार रहै छियै। तथा बेला बेलामे हमसब अपना संगठनके हिसाब से ट्रेनिंग भेलै या कोनो लोक सेवाके तैयारी भेलै, बराबर करी रहै छियै। तथा हम एना चिन्हाबे चाहै छी कि हम सब मित्र छी, एक आपसमे हाथमे हाथ मिलके चलू, हमरा सबके संगठनके जिताउ। जितबै तऽ बहुत हमरा सबके जे एगो एम रखले छियै, एगो ई हमसब मिलके जेबै, एगो बहुत अधिक फरक किसिमके सोच है, ओ सम्पूर्ण सोच पूरा करके अहाँ सबके हम माझ लबै। अगाडि दोसर क्वेश्चन के बाद हम अगाडि बात करब। एते रखी, धन्यवाद। धन्यवाद अमित जी। प्रश्न नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन नेपालक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार तपेश्वर यादव जी से अपन आम इंजीनियर मतदाता माझ केना के चिन्हाबऽ चाहै छियै? धन्यवाद अविनाश सर। हम engineer Tapeshwar Yadav, national engineers association Nepal के केंद्रीय महासचिव संस्थापक और हाल अहिले केंद्रीय कार्यकारिणी सदस्य के उम्मीदवार। हम इंजीनियरिंग पोखरा विश्वविद्यालय केंद्रीय कैंपस के दोसरो बैच छी 2011 के और हाल अभी तक में अपन कार्य अनुभव के बात करल जाए तो हम इंटरनेशनल मेडिकल कॉर्पोरेशन के प्रोजेक्ट में स्वास्थ्य चौकी प्रोजेक्ट इंजीनियर रहि चुकल छी। तकर बादमे यूनिसेफ के प्रोजेक्ट इंजीनियर रहि चुकल छी, 2 साल के ओहो प्रोजेक्ट रहे। तकर बादमे ओकर हम जे छै यूएन के टीम लीडर भऽ कऽ 50,000 घर दूरीके निर्माणके टीम लीडरके रूपमे इंजीनियरके नेतृत्व कऽ कऽ काम करबा चुकल छी 8टा जिलामे। 50,000 घर दूरी जे भारत सरकारके ग्रांटमे बनल छलै। तकर बाद अभी हम हाल साल मिर्चा नगरपालिकाके इंजीनियरके रूपमे कार्यरत छी और एजुकेशन में कहल जाए तो हम स्ट्रक्चर इंजीनियर के रूप में भी एक प्रोफेशनल के रूप में काम कर रहल छी। स्ट्रक्चर मास्टर्स हम इंडिया हिसार से केने छी। इंजीनियरिंग के क्षेत्र में हमर योगदान के बात करल जाए, एहि पेशा के मर्यादित बनबऽ के क्षेत्र में योगदान के एकर बात करल जाए तो जहिया हम विद्यार्थी में रही पोखरा विश्वविद्यालय में हम फर्स्ट ईयर में स्टडी करैत रही तहिया पोखरा विश्वविद्यालय बहुत समस्या सब रहे विद्यार्थी सबके। तहिया विशेष कऽ तराई मूल के विद्यार्थी छात्र सबके ओहि लए विभिन्न किसिमके समस्या सब रहे। अब सामाजिक सञ्जालमे रूप शेयर केनाइ भी अथी ठीक बात नहीं। ओहि लए हम तराई विद्यार्थी सेवा समाज के गठन केली। तकर बादमे ओहि लए WRC के TCC, पेक कॉलेज के TC लगायत के संगठन सबसे कोर्डिनेशन कऽ कऽ 60टा संगठन यूनिवर्सिटी में स्वतंत्र संगठन विद्यार्थी सबके हक हित मंच के रूप में स्थापना कऽ कऽ अपने आपके एकटा जैसे राजनीति से दूर राखि कऽ पेशा के आ एजुकेशन क्वालिटी के इम्प्रूव करेला विभिन्न तबका से वीसी रजिस्ट्रार डीन सबसे कोर्डिनेशन कऽ कऽ एकटा अग्रणी भूमिका में रहली। और पोखरा विश्वविद्यालय के जे मधेसी कोटा लागू है, जहिया चित्रलेखा यादव शिक्षा मंत्री छल, हमरे पहल में 3 महीना यूनिवर्सिटी में आंदोलन भऽ कऽ ओ लागू करबेने छी मधेसी कोटा पोखरा विश्वविद्यालय में। ई सब चीज सब अपना जगह पर छै। रहि गेलै इंजीनियरिंग पेशा के बात, हम जब 8 गो जिला के कोऑर्डिनेटर भऽ कऽ काम केलियै अपने इंजीनियरिंग पेशे के रूप में, तब इंजीनियरिंग साथी सबके बहुत समस्या देखलियै फील्ड के लऽ कऽ, सेवा सुविधा के लऽ कऽ यावत सबमे कि जे कि अभी तक के 1962 साल के इंजीनियरिंग के इतिहास में 1962 में बनल छै ई। एको एकोटा के मानि लिअ इंजीनियरिंग के हक के सवाल में सब अगर पारित करल रहतै, जे कि पार्टी के शुभचिंतक संगठन के रूप में होइ, पार्टी के भातृ संगठन के रूप में होइ, कहै छै जे सरकार चलेने छै, अगर सब एको एकोटा के अधिकार मानि लिअ अभी तक स्थापना केने रहतै तऽ इंजीनियर सबके ई अवस्था नहि रहितै। ई अवस्था इंजीनियर के की है, राजेश्वर कुशवाहा के ई छै जे इंजीनियर के इतिहास के जे छै एकटा नांगो पारि देलकै। ई कथी के नहीं है, मानि लिअ पॉलिटिकल पार्टी सब अपने में किछु लोग अपन के प्रदेश के टीम के बात कहल जाए, 3-3टा पार्टी के संगठन जीतल छै, 3टा जीतले के काम नहीं कर सकलियै, ई जीतले ओते नाम चलि। हमर कहके मतलब हम अहाँ इंजीनियर छियै तऽ सबसे पहिने हमर जाति धर्म पेशा इंजीनियर है, राष्ट्र निर्माण हमर पहिलका अथी है जैसे एजेंडा। आ एहिमे हम अहाँ जैसे पॉलिटिक्स पार्टी आ ई गैर राजनीतिक संगठन में जैसे पॉलिटिकल प्रेशर के हिसाब से काम करे के हिसाब से करबै तऽ कहियो भी इंजीनियर के हम अहाँ जैसे अधिकार सम्पन्न नहीं बनवा सकू। ई एजेंडा के साथ हम सब अभी नियम के 5 गो प्रदेश में विस्तार केने छी, 2 प्रदेश के 8 जिला कार्य समिति विस्तार केने छी। अहाँ सब कार्यक्रम सब देखने हेबै, मुख्यमंत्री के बोलबै छी लेकिन अहाँ सबके 30टा 35टा इंजीनियर जमा नहि है, लेकिन हमरा कार्यक्रम में देखने हेबै 200-300 इंजीनियर स्वतः रूप में जमा छै। कैला होइ छै? कैला कि अहाँ सब कतौ ने कतौ एहि 62 साल के इतिहास में लदास्पद केने छी काम सब कुछ नहि, जैसे इंजीनियर सबके उपलब्धि करबा सकै छी। इंजीनियर सबके जैसे पासआउट भऽ गेल तऽ इंटर्नशिप के व्यवस्था, तकर बादमे सेवा सुविधाके विधा। नेपालमे कार्यरत इंजीनियर साथी सब इंडिया से अथवा दोसर जगह के इंजीनियर साथी सबके 1.5 लाख सैलरी होइत होलै, नेपाली इंजीनियर सब 20,000 25,000 काम करल छै फैक्ट्री सबमे। ई बात सब अहाँ सब केना भऽ सकलियै? कहि रहल छी अहाँ सब एक्सपर्ट के केने छी, सेवा सर्विस चार्ज के केने छी। आइ मानि लिअ नक्शा के बनबै कते एकटा नाइ सबके भी केस कटे के दर ठोकल छै, दाढ़ी कटे के डोर ठोकल, लेकिन इंजीनियर सबके सेवा सुविधा के लेल कते आवाज उठेतै? अते दिन तऽ अहाँ सबके अधिकार अधिकार 60 साल से दैए रहल छै इंजीनियर सबके। ई चीज सबके माग एजेंडा सहित हमसब एकटा बृहत नेशनल टीम बनेने छी इंजीनियर के, आ ओहि इंजीनियर संगठन के संस्थापक रूप से गौरमाटी आपके परिचित करऽ चाहब। आ आम इंजीनियर के अहिबाजी परिवर्तन के लेल नेशनल इंजीनियर के साथी सबके जे छै भारी बहुमत से जिता कऽ आ इंजीनियर सबके जिताउ, नहि कि कोनो पार्टी के जिताउ कहि अपील करऽ चाहै छी। धन्यवाद। धन्यवाद तपेश्वर जी। हमर प्रश्न प्रगतिशील इंजीनियर समूह के सदस्य पद के उम्मीदवार अमित कुमार यादव जी से। प्रदेश में सीमित अधिकार देने छै, केंद्र में बहुत ज्यादा अधिकार छै, ई सीमित अधिकार से अहाँ के टीम केना के काम करते कि 2 नंबर प्रदेश के आम इंजीनियर मतदाता के भरोसा पर खड़ा उतर सकै छै? धन्यवाद अविनाश कुमार सर के। कि प्रदेश के अधिकार जे छै, एहिसँ पहिले जे हमरा सबके एगो घटना भेल छलैए राजेश कुशवाहा वाला, तऽ हमसब शायद प्रदेश के अधिकार से ही हमसब प्रेस विज्ञप्ति निकालि सकलियै, या हम सब इंजीनियर साथी सब एक ठाम में इकट्ठा होके हमसब आंदोलन केलियै, या उनका सबके सी डी ओ कार्यालय चिट्ठी से पकड़ाव केलकै। तेहन हेतै केंद्र हमरा सबके बहुत चीज अधिकार देले छै, लेकिन सब चीज न देले, एगो ऑटोनोमस जिक्र कऽ के धऽ देले है कि तेना होइ छै ने कि बान्हि के मतलब चलाउ सरकार चलाउ पर हाथ गोर बान्हि जखन दऽ देले है, शायद पूर्ण रूपेण सब चीज। एगो एग्जाम्पल दै छी, तेना हमरा सबके हमसब 700 रुपया दै छियै, लेबी उठै छै, पर की छै 90-10 छै, शायद उ 100 के 100 अगर अपने प्रदेशमे ही रहे तऽ शायद ओहिसँ एगो अच्छा कॉलेज या अच्छा कोनो चीजके व्यवस्थापन भऽ सकै छै। शायद उ अधिकार भी देल जाइ तऽ ठीक, बहुत चीज अधिकार देलू है, तेना प्रेस विज्ञप्ति निकालैके अधिकार देले है, ऑफिस संचालन करैके अधिकार भी देले है, आईडी कार्ड भी अपने बनाबैके लागि भी शायद अधिकार देले छै, तेहन तेहन अधिकार देले है। कोनो भी चीजके हमसब ग्रास रूट से केन्द्रमे जबै, कोनो भी चीजके हमरा सबके सभापति जी कहलखिन तऽ कि सर्वेइंगके प्रिंसिपल जे होइ छै से लागू होइ छै, से लागू कऽ के हमसब गाड़ी बढ़बै। कोनो भी चीज ग्रास से करबै। अगर आइ समस्या भेलै, हमसब पहिले प्रदेश स्तर से आवाज उठेलियै, राजेश कुशवाहा जी हो या राजेश चौरसिया जी हो, तकर बाद हमसब कतऽ केन्द्र तक केन्द्र से भी विज्ञप्ति निकललै, केन्द्र से भी साथी सब सर सब आंदोलन कलकै। तेहनते हमरा सबके कोनो भी चीजके ऊपर ले जाइके लागि पहिले ग्रास रूट से ही काम करे पड़तै, प्रदेश से ही यहाँ से आवाज उठा के केन्द्र तक जाए पड़तै। आ हमसब प्रदेश से हमर जे संगठन छै प्रगतिशील इंजीनियर समूह, अगर हमसब जीतबै तऽ पक्का एहि चीजके जते अधिकार मिल सकै छै केन्द्र से हमसब लबै। ई प्रतिबद्धता जन्मी छै अहाँ सबके बीच कि हमसब हमरा सबके जिताउ, हमसब जीत के अगर गेली तऽ जते भी अधिकार चाही हमसब स्वयं मांगि के लड़ि के अपना सबके प्रदेशमे लबै आ सब इंजीनियर साथी सबके देबै। जे हमर साथी सब बेरोजगार सब छै, पढ़ि के अबै छै बेरोजगार है, ओकरा सबके टाटा संकलन कऽ के ओकरा सबके केना रोजगारी लगेबै। आब हमरा सबके विडम्बना की छै, हमसब सातोटा छी पर हमसब छठो के अन्दरमे काम करैके मजबूर छी, है न। हमरा सबके मांग की रहतै, प्राविधिक के हाकिम बने, न कि हमसब सातोटा होते हुए भी छठोटा के अन्दरमे रह काम करेला मजबूर हो जाइ छी। तेहन सबके नहीं होतै। हमरा सबके नाम निकलते हमरा देख के जागिरके लागि पठा दै छै, प्रशासनीय अधिकारी सबके तालीम दै छै 6 महीना के 3 महीना के, पर हमसब उ चीज सब सुदृढ़ीकरण करबै कि नहीं हमरा सबके भी 6 महीना के ट्रेनिंग चाही, तकर बाद हमरा सबके फील्डमे पठायल जाय। ओहि चीज सबके की होतै, हमसब आब नया रहै छियै, नया जाइते मतलब स्थानीय तहमे तेहने प्रेशर है, तेहने चाप है, अनेक किसिमके राजनीतिक प्रेशर अबै छै कि तऽ ओहिसँ नया नयामे फँसैके चांस बेसी रहै छै। शायद 6 महीना हमसब सीख के जेबै, ट्रेनिंग लेके जेबै, तऽ ओहिसँ हमरा सबके एगो आत्मबल बढ़ल लगतै आ काम करैमे भी सेवा लग अच्छा लगतै। तेहन तेहन आरो बहुत बात सब है, नेक्स्ट क्वेश्चनमे हम फेर जवाब देब। एते चीज हमरा सबके इहे रिक्वेस्ट है, हमरा सबके प्रगतिशील इंजीनियर समूहके जिताउ। जते चीज बच्चाके लिए सब चीज हमसब पूरा करके लेबै, ये प्रतिबद्धता जन्मी। धन्यवाद। धन्यवाद अमित जी। प्रश्न मारुति नंदन ठाकुर जी, डीएसटी समूह के सहसचिव जी सर, अखन एनईए प्रदेश कार्यकारिणी समिति के अधिकार पर्याप्त छै कि नहि, की की लागैए अहाँके? सबसे पहिले तऽ अधिकार एहन चीज है जे कहियो भी पर्याप्त नहि होइ छै। ताहिके लेल अभी हमसब इनिशियल फेजमे छी, बखर दोसरो कार्यकाल छै, ताहि हिसाबसँ जे अधिकार छै ओहिके सदुपयोग करऽ पड़लै। विगतके इतिहास देखबै, पहिलो कार्यकालमे जे ई अधिकार रहै ओहिके कते प्रयोग कएले, तऽ हमरा नहि बुझाइए जे लगभग 5-10% भी कएले होतन। ओसब यदि कएले छै तऽ तीन टा, पहिलहु कहले छलियै, तीन टा राजनीतिक दल सब जे छथि ओसब अभियो अभीके जे समिति छै ओहिमे अभियो छथि। ओसब कहबे करता जे कते अधिकार प्रयोग कयले थे। ताहि दुआरे अधिकार जे है ओकरा प्रयोग करऽ पड़लै सबसे पहिले। आ जे अधिकार अभी देल है, हमरा बुझाइए हमसब ओहिके बहुत बढ़िआँ चीजके सदुपयोग करबै। सबसे पहिले तऽ हमसब की करबै से सब आदमी कहै छियै कि हम अहाँके जागिरके व्यवस्था करब, स्किल डेवलपमेंट करब, प्रोफेशनल सेफ्टीके काज करब। सब आदमी ई चीज लऽ कऽ चलि रहल छै। लगभग लगभग जते भी हमसब निर्वाचनमे आबद्ध संगठन छी, सब आदमीके लगभग एके रङ्गके नारा है अहाँके स्किल, प्रोफेशनल सेफ्टी लऽ कऽ। लेकिन एकटा विषय अहाँके प्रोफेशनल इथिक्स कोनो आदमी नहि उठा रहल छै। बखरे जे एकटा घटना भेलै हँ अभी कुशवाहा जीके, ओहि विषयमे तऽ हुनका मैन हैंडलिंग भेलै, हाथ पात भेलै, ताहिके सब आदमी विरोध केलियै। जते छलियै संगठन सब विरोध केलियै कि हुनका हाथ पात भेलै, ई चाही गलत भेलै। लेकिन इंजीनियरिंग वर्क पर जे सवाल है, ओहिठमन हुनकर कार्यालय पे होय अथवा हुनका व्यक्तिगत कार्यशैली पर होय, ओहि पर कोनो भी संगठन अभी तक हमरा लगे आवाज नहि उठेले छथि कि हुनकर कार्यशैली ठीक छलैया। कैला आवाज नहि उठेलथि? तऽ ओहिके लेल सबसे पहिले एकटा कमिटी बना कऽ पहिले अपने विश्वास हुए पड़तै कि हुनकर कार्यशैली ठीक छलैया कि नहि छलैया। यदि ठीक छलैया तऽ बुलंद आवाजके साथ, जेना हमसब हुनका हाथ पात कयल गेलै ओहिके विरोधमे उतरलियै, ताहिमे सभेके उतरक चाही। लेकिन तेहन अभी तक नहि देखल गेलैया। ताहि दुआरे हमसब ई प्रोफेशनल इथिक्सके भी एकटा प्राथमिक प्राथमिक रूपमे रखले छी। आ दोसर अहाँके हमरा सब लग अहाँके प्रदेश नंबर 2 मे लगभग लगभग 29 मतदाता छियै, सबके कॉन्टैक्ट नंबर छै, लेकिन नेटवर्क नहि बना सकल छियै अभी तक। सबसे पहिले एकटा सोशल मीडिया नेटवर्क डेवलप करबै हमसब, जाहिके लागि कोनो फंडके आवश्यकता नहि छै, ओ तुरंत बजावला काज छै। ओहिसँ होतै की तऽ यदि 3000 मतदाता सबके कोनो समस्या होलै ओहिठाम ओ शेयर करता तऽ 3000 अन्य व्यक्तिके ओ जानकारी होतै, आओर जाहिमे से कोनो भी व्यक्ति यदि सक्षम छै तऽ हुनकर समाधान करैवला कोनो व्यक्ति हुनकर समाधान कयल जा सकै छै। ओहिके लागि एसोसिएशने चाही से जरूरी नहि छै। एतेक कहैत समय कुछ शायद कमी छै, ताहि दुआरे पुनः मौका भेटत तऽ पुनः कहब। धन्यवाद। धन्यवाद मारुति नंदन जी। हमर प्रश्न इंजीनियर भवेश मिश्र जी से, पहिलुक कार्यकारी समिति के सहसचिव सेहो छी अहाँ, कोन अधिकार सब केंद्र से और मिलते प्रदेश कार्यकारी समिति और नीक से फंक्शन कर सकै छै, की लागैए अपने के? धन्यवाद। जहाँ तक बात एलै जे अधिकार पर्याप्त छै कि नहि छै, तऽ जतेक एकटा विधि बना कऽ कार्यविधि बना कऽ ओसभ हमरा सबके देने रहै एकटा, ओहि अन्तर्गत हमसभ पूरा सदुपयोग नहि कऽ सकलियै, ओकर विभिन्न कारण छै। देखियौ, समस्या ठोस रूपमे छै लेकिन ऑर्गेनाइजेशन तरल रूपमे छै, ओ लिक्विड अवस्थामे ऑर्गेनाइजेशन छै, से केओ नहि देखै छै। हम शुभकामना देबऽ चाहै छी सब उम्मीदवारके, अहाँ जीतू, जे समस्या हमसब भोगली ओ अहाँ नहि भोगब, हमर शुभकामना है। लेकिन टीम साथी सब कहिए रहल छथि, टीम एकरूपतामे नहि एलै, सैंडविच जकाँ रहै। अध्यक्ष कोषाध्यक्ष एकटा समूहसँ जीतल गेल रहै, बाद बाकी दोसर समूहसँ जीतलै। ताहिमे व्यक्तिगत रूपमे अगर अहाँ संस्था पर अपन बात लादऽके प्रयास करबै तऽ ओकर समाधान नहि होइ छै। ई आंतरिक बात छै, लेकिन हमरा कहऽ पड़ि रहल अइ, मतलब तऽ सार्वजनिक संस्थाके ओ ऑर्गेनाइजेशन भेलाके कारण से सार्वजनिक मंच पर ई बात सब राखऽ पड़लै। हमसब ओहिमे व्यक्तिगत हम लोकतांत्रिक समूहमे रहिके चुनाव जीतल छी, लेकिन हम सीडेन कहियो से नहि छलियै, हम आइयो नहि छी। हम मधेश समर्थित लोक छी, मधेशवादी निकट लोक छी। हम ओहि समयमे ओ सब हमरा ओहिमे अलायंसमे राखि कऽ हम ओहिमे चुनाव जीतल रही। ओहि समयमे हम केन्द्रमे कनि जे बात रखी जे एहिठाम ई अवस्था छै, किया तऽ यथार्थमे दूटा समूहके बीचमे ओ 16टा टीममे एकटा मात्रे हम फेर अलग विचारधाराके व्यक्ति रही, लोकतांत्रिक के मानैत ओहिठाम अलग विचारधाराके व्यक्ति रही। तऽ ओहिठामके जवाब अबै केन्द्र से कि जे अहाँके लेल केन्द्रीय सदस्य हमसब समस्याके लेल दऽ देने छी, अहाँ ओहि लाइनसँ आउ, ओ अहाँके कोर्डिनेटर है, ओहे कोर्डिनेट करत, हमरा सबसे अहाँ डायरेक्ट एहिके समाधान नहि आयत। ई एकदम यथार्थ बात छै। हमरा हमरा संगे क्लासमेट अभीके वर्तमान सह कथी कहै छै उप महासचिव कपिल आचार्य छै, हम ओकरासँ बात करी तऽ ई बात कहै। हम ओहिठाम पहिल बेर ओहिठाम केन्द्रीय कमिटीमे जे बजायल गेलै प्रदेश से, ओहिमे बात रखलियै ओहि समयमे, तऽ ओहूठाम ओहे बात जे अहाँसब बाजि नहि सकै छी, अहाँ सबके ओते अधिकार नहि, अहाँ कोर्डिनेट कऽ के आउ। हम कहली सब आदमी अपन अपन वोट से जीतल छै, अखन अगर त्रिरत्न सर जीतल छै तऽ त्रिरत्नो सर के अपन वोट से जीतल छै, भवेश मिश्रा जीतल छै तऽ ओकर अपन वोट, कोइ ककरो आशीर्वाद से एनडीए में नहि जीतै छै, ओकर अपन पर्सनल वोट रहै छै, सबके अधिकार छै। तऽ एहिमे हमसब काज केली कि नहि केलियै, नितान्त रूपमे जे अपेक्षा छै आम इंजीनियरके ओहिमे हमसब खड़ा नहि उतरल छी, ई स्वीकारऽ पड़तै। लेकिन हमसब काजे नहि केली से बात नहि छै, हमसब इनिशिएशन लेने रहियै जे इंजीनियरिंग कॉलेज एहिठाम खुले। हमर सबके टीम राजर्षि जनक विश्वविद्यालयके जे अखन उपकुलपति छथिन उनका संगे हमसब मीटिंग केलियै, किया तऽ एहिठाम विभेद से जुड़ल ई कथी कहै छै प्रदेश छै, एहिठाम टी यू चाहे पी यू चाहे पोखरा यूनिवर्सिटी केओ नहि करऽवला छै, एहिठामके नितान्त यूनिवर्सिटी रहै, ओकरा अपना डिसीजनके रहै। हमसब बात केलियै, ओकरो पैरमे जंजीर रहै, ओ कहै हमसब अपन पाइसँ जगह खरीद नहि कऽ सकै छी, एहिके लेल इंजीनियरिंग कॉलेज निर्माण करऽमे प्रथम चीजके जे छै ओ समस्याके रूपमे छै ई मंत्रिपरिषदके जे हेतै। तकरा बाद हमसब एकटा कंक्रीट टेक्नोलॉजी पर एहि हॉलमे हमसब कार्यक्रम केने रही जे प्रदेशके विभिन्न जिला से मंगा के एहिठाम प्रादेशिक स्तर के कार्यक्रम भेल रहै, जाहिमे विज्ञ सबके बजा के उनका सेशन सब लेल गेल रहै। हमसब डायरी बनाबऽके जे एकटा रहै जे आम कॉमन इंजीनियर सबके पहुँचमे डायरी कैलेंडरमे जाय, तऽ कैलेंडरके विषयमे हम कहि दै छी, कैलेंडरके विषयमे केंद्र कहलकै जे प्रदेश कैलेंडर नहि बना सकैए, ई कतेक अनुचित बात छै। ओहे केंद्र के कैलेंडर गंडकी प्रदेश में बनलै, ई बात हम ओहिठाम केंद्र कमिटी में उठेलियै, तहन ने त्यो भूले मुले बात कऽ देलकै। हमरा सबके निर्णय छै, ओ अहाँके कथी कहै छी, आधिकारिक रूपमे महासचिवके हस्ताक्षरमे आयल रहै जे तो सब कैलेंडर नहि छापि सकै छै, नहि तऽ हमर सबके कैलेंडरके की अर्थ रहतै। देखियौ कतेक विडम्बना छै, धीरे धीरे अहाँ बुझब। तकरा बाद हमसब जे हमर सबके वार्षिकोत्सव रहै दुनू मनेलियै, इंजीनियर दिवस रहै, जे जेना रहै क्षमता रहै दुनू मनेलियै, लेकिन बीचमे 2 बेर हमसब कोविडके सामना केने छी, इहो बात यथार्थ है। लेकिन हमसब ई करैत धरैतमे कतहु चुकल हेबै, ओहिके लेल हमसब ओ कमी कमजोरीके हम स्वीकार करै रेडी छी। लेकिन हम केंद्रीय सदस्यमे एहि दुआरे उम्मीदवारी देलियै, हम सहसचिव, हम उपाध्यक्षमे दऽ सकै छलियै, हम सचिवमे दऽ सकै छलियै, हम अध्यक्षमे दऽ सकै छलियै, लेकिन कोऑर्डिनेट नहि करऽवलाके कारण एहि केंद्र से प्रदेशमे सब दिन उलझन रहतै। ई हम एहि सार्वजनिक मंच से कहै छी, ई यथार्थ बात छै। ताहि दुआरे रहि गेलै 90% वाला बात, आब हम अपन छोटियाबै छी। 90% पाइ देबऽवला बात, अखन 27 मतदाता एहि प्रदेशमे छै, लगभग 25 लाख रुपया एहि प्रदेशके खातामे होबऽके चाही, लेकिन नहि छै। इवन हम सब, हम व्यक्तिगत फोन कऽ कहली, हम बार बार अपना मीटिंगमे कहने छी जे कतेक सदस्यता रिन्यू भेलै से तऽ मानू, लेकिन ओहो नहि देबऽ लेल रेडी छै, तते जाल भेल छै। जमा हमरा बुझाइए 4 से 4.5 लाख रुपया मात्र इशू भेल छै। जे हमसब तऽ बड़का बड़का बात कऽ दै छियै, हम कार्यालय अपन बढ़ाइए नहि सकै छी, एहिठाम स्टाफ कॉलेज कथी निर्माण करबै, लेकिन उद्देश्य के लेलू उड़ी छुनु चंद्र एक कहै छै, उद्देश्य होबक चाही बड़का, लेकिन जते आदमी एहि प्रतिबद्धता पत्र रखने छी, घोषणा पत्र रखने छी, आइ केकरो 33 बुंदे है, केकरो 25 बुंदे है, केकरो 40 बुंदे है, लेकिन अंतिम में सब आदमी में लिखऽ के चाही, यदि ई बुंदा में हम खड़ा नहीं उतरली, ई बुंदा में अगर हम आधो काम नहीं कर सकली तो आजीवन एहि सदस्यता से हम खाली हो जाए, हम इंजीनियरिंग एसोसिएशन में नहीं रहब, से कहऽ पड़लै ने। नहीं तऽ केकर ककरा से कम छै घोषणा पत्र में, ककरो से ककरो कम नहीं छै, केकरो में चांदी लागल छै, केकरो में सोना लागल छै, शब्द के सोना शब्द के चांदी। ताहि दुआरे जे यथार्थ छै, व्यवहारिक बात छै, ओहिमे हमसब नहि चुकी। हमरा बुझाइए जे ई अभी राजेश कुशवाहा आंदोलन में हमर अग्रणी मोर्चा में हम रही, एहिमे कोनो दू मत नहीं छै। हमरा सब पर केसो ठोकल गेल रहै, किछु साथी सब पर केस ठोकल गेल रहै जे जनकपुर में नहीं जाए, केकर नाम दऽ के केने छै। हम पर्सनली ओहि समय में कहने रहियै जे सी के राउत के सदस्यता खारिज करऽ पड़तै काउंसिल के, यदि काउंसिल में ओकर सदस्यता नहीं छै तऽ एसोसिएशन में ओकर सदस्यता छै, एसोसिएशन के केंद्रीय कार्य समिति ओकर सदस्यता खारिज करऽ पड़तै, लेकिन तहू में चुकलै। ई बात के खेद हम करै छी, एतबे कहैत अखन हम शब्दके विराम दै छी। धन्यवाद। धन्यवाद भवेश जी। हमर प्रश्न लोकतांत्रिक समूह के सचिव पद के उम्मीदवार रणधीर झा जी से, अपने प्रथम प्रादेशिक कमेटी के सदस्य सेहो छी, की अधिकार सब प्रदेश के मिलतै, बुंदागत रूप में राखि देब, की अधिकार सब प्रदेश के मिलतै तऽ प्रदेश सक्षम भऽ सकैए अपन कार्य अपने करैके लेल? कथी कहै छै, हमसब विगतमे जे जे काम केने छलियै तऽ बहुते चीज हमर सबके अलायंस पार्टनर कहिए देलै, लगभग लगभग वएह चीज छै। आ किछु ओहिमे हम थप करऽ चाहै छी जे हमसब प्रदेशमे लगभग लगभग बहुमतमे रहियै, ई चीज सब जग जाहिर बात छै, हम कहबै जे नहि छलै से बात नहि छै, हमसब बहुमतमे रहियै फिर भी नहि काम कर सकलियै। ओकर एके गो कारण रहै, केन्द्रमे हमर सबके बहुमत नहि रहै, केन्द्रमे हमसब कमजोर पक्षमे रही, लेकिन एहिठाम जे लीडिंगमे रहथिन तऽ हुनकर सबके नेतृत्वदायी भूमिका भी पर प्रश्न उठऽके चाही जे आखिर ओसब केना नहि बढ़िआँसँ अथी केलखिन। ई एगो समस्या की छै जे प्रदेशके बढ़िआँ करऽके लेल केन्द्रोमे जितनाइ जरूरी छै। यदि जे आदमी जे गुट या समूह छै ओ खाली प्रदेशमे रहिकऽ कहि रहल छै जे हम कथी कहै छै ई कऽ देब ओ कऽ देब, तऽ बुझि जाउ जे आम तोड़ऽ लेल ओ खजूरके गाछपर चढ़ि रहल छथि, अथी से बुझू। तऽ ताहि लऽ कऽ हुनका सबपर एके गो क्वेश्चन करू जे हमसब जे भोगने छी 1-2 सालमे, हुनका सबके कनि ओहि तहमे जाय पड़तै आ बुझऽ पड़तै जे ई 2 सालमे काम केला नहि भेलै। तऽ ई सम्पूर्ण मतदातासँ आग्रह यऽ एहि चीजपर गौर करू आ जे समूहके केन्द्रमे आ प्रदेशमे आबै हिसाबसँ अहाँ सब लगियौ, आ जकर माहौल देखै छियै जे केन्द्रोमे एतै आ प्रदेशमे एतै हुनका दियौ। आ ओ एके गो टीम छै, सीडेन टीम छै, एहि बाहर दोसर टीमके नहि छै। तऽ ताहि लऽ कऽ हम एखनो आग्रह करै छी जे सीडेनके कर जितेबै तहने एहिठामके समस्या समाधान हेतै। आ अधिकार आ कर्तव्यके बात छै तऽ हमरा सबके किछु जे हमरा लगमे कथी कहै छै विधाने छै, आ जे साथी विधान नहि पढ़ने छी तऽ एक बेर चुनाव लड़ऽसँ पहिला एक बेर विधान पढ़ि लेती तऽ बढ़िआँ रहितै। तऽ हम एहिमे कहि देब जे नहि, हम सैलरी न्यूनतम सैलरीवला बात तऽ न्यूनतम सैलरीके एहिठाम नहि छै, लेकिन हँ हमसब प्रयास विगतोमे केने रहियै आ एखनो कऽ रहल छियै। ई चीज बाजऽवला चीज नहि छै, प्रयास जारी छै, लेकिन प्रयास होइते भी तुरन्त कोनो चीज कार्यान्वयन नहि होइ छै। ई अपना आपके एगो कथी कहै छै क्रांतिकारी देखाबऽके एगो ढकोसला छै जे हम तुरन्ते कऽ देब, लेकिन ई चीज नहि होइ छै। विगतमे प्रयास भेलै आ ओ प्रयास जारी छै। विगतमे किछु कारणसँ कोविडके चलते केन्द्रके सभे गतिविधि रुकि गेलै। अखन 1 सालसँ हमसब कथी कहै छै उम्मीदवारिएमे, 2 सालके कार्यकाल होइ छै, हमसब 1 सालसँ उम्मीदवारे छी। तऽ ई किछु किछु समस्या छै, प्राविधिक समस्या छै, बुझऽ पड़तै। हम अपना आपके क्रांतिकारी देखाबऽ नहि चाहि रहल छी, ई फैक्ट बात छै। ई सम्पूर्ण मतदाताके बुझऽ पड़तै जे हमर सबके जे कर्तव्य अधिकार छलै, हमसब शिशु एनिए छलियै, शिशु एनी भक्खर हमर सबके उत्पत्ति भेल छलै, लेकिन केन्द्रसँ हमरा सबके शिशुके जेना सहार सुसार होबऽके चाही से नहि कऽ कऽ उल्टे कमजोर पारऽके, कुपोषित करऽके प्रयास भेल रहै। फिर भी बावजूद हमसब प्रतिकूल बावजूद हमसब जते सकलियै ओहिमे बढ़िआँ केने छियै। आ साथी सबके हम कहै छी, कोविडके टाइममे हमसब स्वाब कलेक्शन बूथ हमसब एन ई ए के पहलमे केलियै, बादमे प्रदेश सरकार फंडिंग केलकै। तकर बाद एगो दुखद बात की छै तऽ जे साथी कोषाध्यक्ष रहथिन तऽ हुनका अभी भी ऑडिट नहि करेने छथिन। ऑडिट प्रत्येक साले साले हमरा सबके कथी कहै छै साधारण सभा होबऽके चाही, विधानमे प्रश्न छै, लेकिन ई चीज नहि भेलै। कैला अध्यक्ष जी आ कोषाध्यक्ष जी, कोषाध्यक्षके माइन्यूट अहाँ देखू, अखन तक हमसब जते भी मीटिंग बैसल छी ओहिमे के कते दिन उपस्थित यऽ, एहिसँ बुझा जायत जे काम करा कहाँ कैला नहि काम भेलै, से अहाँ सब एहि प्रति प्रश्न भऽ जायत। तऽ एहिमे नुकाबऽके कोनो बात नहि छै, हम एकदम प्रश्न कहै छी। सीडेन हमर सबके किछु सब दिनसँ अभी भी देखू केन्द्रमे जहिया भी जे केलकै सब सीडेन केने छै। अखन हम अहाँ चुनावके लेल एहिठाम प्रदेशमे बहस भऽ रहल छै तऽ अहूमे योगदान छै अहाँके सीडेनके। एहिमे देखियौ लास्टमे एकर कार्यकारिणी समितिमे जे नाम छै, 31 कार्यकारिणी समितिके नाम छै, जे सीडेन 31 कार्यकारिणीमे सम्पूर्ण पैनल जीतल छलै। तऽ आइ मतलब मतलब संघीयता अयलाके बाद जे कथी कहै छै फेडरलमे गेलाके बाद अहाँके फेडरल सोच एलै, तऽ ओहो देन छै, सीडेनके देन छै। तऽ ताहि लऽ कऽ सीडेन किछो नहि केलकै से बात नहि छै, अभी तक बहुत काम केलकै। स्टाफ कॉलेजके बात छै, ओहो पाइपलाइनमे छै आओर स्टाफो कॉलेज हेतै। तऽ ई चीज छै, कोनो चीज तुरन्तके तुरन्त नहि होइ छै, प्रक्रियागत चीज छै। सभगोटा इंजीनियर छियै, कोनो भी चीजके योजना छनौट होइ छै, तकर बाद तर्जुमा होइ छै, तकर बाद बजटिंग होइ छै, तकर बाद कार्यान्वयन होइ छै। तऽ मतलब सबके एगो फेज वाइज छै। हम दुइए सालमे हम एहिठाम कथी कहै छै बड़का काम कऽ देबै से जरूरी नहि छै, लेकिन हँ इनिशिएशन करऽ पड़तै। आइ चुनाव छै तऽ अहाँ बड़का बड़का बात बजबै, काल्हि जीत जेबै तऽ अहाँ साइड लागि जेबै, ई चीज नहि होबऽके चाही। एहि प्रति सम्पूर्ण मतदाताके ध्यान देबऽ पड़तै आ एगो बढ़िआँ समूहके अहाँ सब सपोर्ट करू से आग्रह है। धन्यवाद। धन्यवाद रणधीर जी के। हमर प्रश्न तपेश्वर यादव जी से, छुट्टै एकटा नॉन पॉलिटिकल समूह बनाके उठैके आवश्यकता की की छल अहाँके? कियाकि पॉलिटिकल अलायंस सब बहुत बनलै, केन्द्रमे बनलै, गत चुनावमे अहाँके प्रोविंसमे सेहो बनलै, छुट्टै उठैके आवश्यकता की छल? छोट छिन छोट। धन्यवाद अविनाश सर। अभी तक एकटा साथी हमर रणधीर झा जी स्पष्टे कऽ देलखिन कि मानि लिअ जैसे हमरा सबके पार्टीगत छलै, बात नहि मिललै, ई भेलै, पोलिटिक्समे ताना खींचातानी भेलै। 32 कार्यकारिणी हमरे सबके छलै। अभी तक 62 वर्षके इतिहासमे एनडीएमे 56 साल एकलौटी लीड केलकै सीरियन, लेकिन परिणाम की छै? इंजीनियर साथी सबके हालत की छै? सबके मूल्यांकन करब, इंजीनियर साथी सबके जिंदगी मूल्यांकने करैमे बीतै छै, एनालिसिसमे बीतै छै। हमहूँ एकटा सिविल इंजीनियर छी, सबके एनालिसिस करू कि की भऽ रहल छै। पोलिटिक्सके नाम पर, पार्टीके नाम पर, भातृ संगठनके नाम पर एकटा प्रोफेशनल संगठनके केना कऽ पार्टीके एकटा पात्रोके रूपमे यूज करल जाइ छै। एहि चीज सबके एकटा जैसे हमसब शुरुआत केने छी, एहि दुनू प्रदेश से जोरदार शुरुआत है, सबके बुझल छै, कतौ ने कतौ डर छै, एहि निर्णयके डर से अलायंस भऽ रहल छै, है ने? तऽ ई चीज अपने सब बुझू, एनालिसिस करू। 2 नंबर प्रदेश नहि छै, हमरा आरके केंद्रोमे भी 7 जैसे 11 टा उम्मीदवारी पड़ल छलै, है ने? 11 टा उम्मीदवारीमे हमरा आरके षड्यंत्रपूर्वक 3 टा उम्मीदवारके सब महासचिव, उपाध्यक्ष आ सब कोषाध्यक्षके बदल कयल गेल छै। मानि लिअ जैसे चुनाव समिति भी चुनै छै तऽ जैसे पार्टीके पात्र सबके चुनै छै कि जेकि फेर नहि छै कि मानि लिअ दोसरके बोले गलत कुछ छै तऽ सचाबैके मौका दै छै, लेकिन हमरा सबके केन्द्रमे आबि प्रतिनिधि छै तऽ सीधे थीचोमे छै जैसे उम्मीदवारके कैंसिल करल जा रहल छै। ई कतेक जायज बात है? आम मतदाताके एकटा मूल्यांकन करबाक चीज है कि। दोसर बात, आइ 1.5 साल चुनाव हमर माहौल नहि मिललै, 2टा पार्टी फूटि कऽ लड़ि गेल है, तऽ एकरा मिलबैके लेल बार बार चुनाव सरनाइ, मानि लिअ सीधे नहि फूटि कऽ लड़ल है, दोसर चीज फूटि कऽ लड़ल है, लेकिन एकरा मिलबै लए आइ 1.5 साल से जैसे बंदी बना कऽ रखना कतेक जायज बात है? एहि चीज सबके तोड़े ला आ इंजीनियरके अधिकारके बात करै छै तऽ हमरा ओकरा आरके मुँहसँ लाजो लगक चाहे वोट मांगे लागी। 62 साल से अहाँ नहि केलियै, आब करबै? अहाँ सब कार्य समितिमे भऽ कऽ नहि कर सकलियै, आब करबै? कते बारी ठकबै इंजीनियर सबके? एते बात कहैत अपन दू शब्द। धन्यवाद। धन्यवाद तपेश्वर जी। कार्यक्रम के अंतिम अंतिम में छी अपना सब। अंतिम शब्द राखि दै के लेल आम इंजीनियर इंजीनियर मतदाता सब वोट मांगे अंतिम शब्द राखि देबाक लेल हम बृहत राष्ट्रीय प्रगतिशील गठबंधनक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार भविष्य से अनुरोध करैत छी। धन्यवाद। अब अंतिम चरण में छी, सब आदमी से वोट मांगे क्रम में एलिजिबल हम सब सब आदमी छी। जखने उम्मीदवार हमरा सबके केंद्र घोषित कऽ देलकै तऽ सब आदमी एलिजिबल छै, केओ ककरो से कम नहि छै। एहिठाम के फर्स्ट डिवीजन लेलकै, के डिस्टिंक्शन लेने छै, ओकर मूल्यांकन नहि छै। एहिठाम आगामी चुनौती सबमे के खड़ा रूपमे उतरतै, हम उतरबै कि रणधीर सर उतरथिन कि ओम्हर ग्रुप से उतरथिन कि ओम्हर ग्रुप से उतरथिन, ई बात मूल्यांकन करू ने। अखनो अहाँके पास समय अइ, 15 दिन अइ, अहाँ मूल्यांकन करू, अहाँ के केकरा कते दिन पेट पालि देतै, के केकरा कथी जागीर लगा देतै, ई पर्सनल बात छै। लेकिन एगो टीम, एगो सोच, एगो व्यक्ति मात्रे तऽ नहिए कऽ सकैए। लेकिन अहाँ ओहिठाम अगर समस्या इहो छै जे अहाँ पैनल नहि जितेबै तऽ जे हमसब भोगली, पैनले जितबै छियै तऽ ओ भऽ सकैए जे मत अहाँके जगह कथी कहै छै माति गेलै तऽ ओहो अहाँके काज नहि हैत। ताहि दुआरे के इनिशिएशन लै छै, के आगाँ बढ़ै छै, ई मूल्यांकन करू। ई एहि लेल एतेक दिनके 1 महीनाके टाइम देने छै ने, नहि तऽ आइके बिहाने दऽ दैतियै, है कि नहि? ताहि दुआरे एहिमे अहाँसब खड़ा उतरबै। रहि गेलै पोलिटिकली बात, जे स्वतंत्र छै ओकरो हम सम्मान करै छी, लेकिन प्रश्न कतऽ छै जे अहाँ कतऽ कतऽ मात्र स्वतंत्र छियै। अहाँ आइ एहिठाम कहै छी जे कांग्रेसके फल्लाँके निकटके सब पतूर भऽ गेलै, पातरू छै, ई राजनीतिक दलके कथी कहै छै भाती संगठन भऽ गेलै। हम प्रश्न मात्र करै छी, कैला तऽ हमरा शंका है, हम प्रश्न करै छियै जे केन्द्रमे केन्द्रीय अध्यक्षमे एकोटा कथी स्वतंत्र नहि उठल छै, ओहो जे उठल छै ओ बागी उम्मीदवार छै स्वीडनके, ओ अपना आपके कांग्रेस कहै छै। तऽ अहाँ ककरा वोट देबै? हम तऽ फेर तऽ देबै, आ नहि तऽ सार्वजनिक रूपमे कहियो कि हम ककरो नहि देबै, ओहो अहाँके आइ कहऽ पड़त। आ विकट भविष्यमे इहे लाइफ नहि छै, अहाँ फेरसँ मेयरके चुनाव छै, उपमेयरके चुनाव छै, सांसदके चुनाव छै, ओहिसँ आगाँके चुनाव छै, अहाँ ककरो ने ककरो तऽ चूज करबै ने, नहि तऽ अहाँके सब टीमके कहऽ पड़त हमसब आइसँ पॉलिटिक्सके जीरो मानै छी, नहि तऽ खाली ठगऽके लेल ई पॉलिटिक्स से हम अलग छी, पॉलिटिक्स सब गंदा है, ई ठग फटैती नहि हुअ पड़लै। एतबे कहैत सबके शुभकामना देबऽ चाहै छी, सब जीतू, नीक व्यक्ति जीतू। एहि दुआरे 24 गते के समय देल गेल छै, 24 गते ही सब अपन अपन मुद्दा मे छी, जे नीक हेतै से जीतै, तऽ स्वाभाविक बात छै। ताहि दुआरे सब गोटेके शुभकामना दे, विशेष करिकऽ अविनाश अमर सरके शुभकामना दै छी जे एहन प्लेटफॉर्म एहिठाम देलखिन हँ, ई निरंतरता है आ एहिमे सब गोटा लागी। एतबे कहैत हमसब दू शब्द एहिठाम टुकराबै छी। धन्यवाद। धन्यवाद भवेश जी। प्रगतिशील इंजीनियर समूह के सदस्य पद के उम्मीदवार अमित कुमार यादव जी, अपने का वोट कथी ले देते, अपने समूह के वोट कथी ले देते आम इंजीनियर मतदाता, अपन अंतिम शब्द सब रख दियो। धन्यवाद अविनाश अमर सर। हम सब एगो नारा लेके आयल छी अहाँ सबके बीच में, इंजीनियर एकता, पेशागत सुरक्षा सुरक्षा तथा मर्यादा को सुनिश्चितता, प्रगतिशील इंजीनियर समूह को प्रतिबद्धता। एहिके अर्थ की भेलै शायद हम सब सब गोटे सब सर सब बुझि गेल होय कि हमरा सबके जितलाके बाद, हमरा सबके वोट देलाके बाद हमसब टोटल इंजीनियरके एक ठाममे एक डिकामे लाबैके प्रयास करब। तकर बाद पेशागत सुरक्षा, हमसब टोटलके टोटल राजनीतिक नहि छी, लेकिन पेशागत राजनीति छी, हमसब पेशागत राजनीति छी। देशके या कोनो भी इंजीनियर साथीके कोनो भी ढङ्गके दुर्व्यवहार, कोनो भी ढङ्गके घटना, जेना अपना सब अभी सब सुनि रहल छी केहन केहन घटना भऽ रहल अइ, त्यति खुन हमसब सब साथी एगो टीका मिलके उनका सहयोग करे पड़लै, उनका हेल्प करे पड़लै। ताहि लागि आब हमर सबके सर कहि देने छथिन कि आब भरखर फेर मेयर उपमेयर सबके चुनाव होइवला है, ओहिमे साथी सबके कहे पड़लै खुला मैदानमे कि हमको केकरो वोट नहीं दे, या हमसब सबमे फेर मेयर उपमेयर वडाध्यक्ष सबके एने नॉन पोलिटिकल बेस पर ही जहाँ जहाँ है जहाँ जहाँ खड़ा होए पड़ल पड़लै। उ दिन हमसब बहुत जल्दी देख लेबै कि फिर इहे साथी सब अपना बोली पर अटल है कि फेर चेंज भऽ गेलै, फेर कतौ मेयर के वोट दे देलकै, फेर कतौ पार्टी में चलि गेलै। ओ हम अहाँ सब फेसबुक से माध्यम होय या साथी के माध्यम होय उ पिक्चर पर देख लेबै। की दोसर बात हम एगो आरो की कहऽ चाहै छी कि हमरा सबके जे संगठन छै प्रगतिशील इंजीनियर समूह, एकरा सब गोरा मिलके जिताउ है ना। ई जितला के बाद हम सब एहि 3 गो चीज पर एकदम काम करब, एकदम हमरा सबके प्रतिबद्धता है, पेशागत सुरक्षा करब, मर्यादा के सुनिश्चितता करब, आ जते बेरोजगार साथी सब है अपना लेवल से जे होते हमरा सबके संगठन के लेवल से सहयोग करब। एते कही हमरा ई प्रगतिशील इंजीनियर समूह के सब गोरा वोट दे के जिताउ। धन्यवाद। और खास करके अविनाश अमर सर के बहुत बहुत धन्यवाद कि सब सभापति के या सबके एक घंटा के एक ठामन बैठा के सबके भन के भाव बुझले के ई लादल के ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद कही हम अपन सब यही चुनाव छी। धन्यवाद। धन्यवाद अमित जी। यह प्रश्न अपन अंतिम शब्द रख देवे के लेल डीएसटी समूह के सह-सचिव पद के उम्मीदवार मारुति नंदन ठाकुर जी से अनुरोध करै छी। धन्यवाद। सबसे पहले तो हम सब पूर्ण रूप से विशुद्ध स्वतंत्र व्यक्ति छी, गैर राजनीतिक व्यक्ति छी। आ एकटा चीज निश्चित की भऽ गेलै कि सम्पूर्ण पैनल नहि जीततै आ प्रदेश आ सेंटरमे भी एके रङ्गके टीम नहि जीततै तऽ कोनो भी काम नहि कऽ सकै छी। तेहन किसिमके पूर्व वक्ता सबसँ लगभग लगभग निश्चित भऽ गेल। हमरा तेना नहि बुझाइए, हम एकोटा व्यक्ति जितबै अथवा हमरा टीममे से एकोटा व्यक्ति जिततै तऽ जे अहाँके नेपाल इंजीनियर्स एसोसिएशनके उद्देश्य है, ऑब्जेक्टिव है, ओहिमे अहाँके कुछ न कुछ हद तक काम करिए सकै छी। लगभग हमरा लगैए 50% एकटा काम जे हम कहली है, 29 मतदाताके जे रिकॉर्ड है टेलीफोन नंबर सहित, ओकरा जे एकटा आधिकारिक नेटवर्क बना दिए हम, तऽ ओहिसँ 50% समस्या हमरा लगे समाधान भऽ जेतै। केना? आब कोनो व्यक्तिके कोनो समस्या होइ छै, जागीर नहि मिल रहल है, ओहिपर एकटा पोस्ट हालि दियौ, 3000 व्यक्तिमे से केकरो ने केकरो एकटा जागीर होबे करतै, बुझलियै कि नहि? तऽ ओ ओकरा जागीर अवश्य भेटतै। यदि अहाँके प्रोफेशनल सेफ्टीके कोनो समस्या आयत, तखन एकटा आयल छलैए सोनफी जीके जे पोखरामे कोन कंस्ट्रक्शनके अहाँके मर्डर भऽ गेलै, ओहिमे हुनकर नाम छै। 3 महीना अगाड़ीके केस केकरो मालूम नहि छै। कैला मालूम नहि छै? तऽ नेटवर्क डेवलप नहि भेल छै अहाँके। जब नेटवर्क डेवलप कऽ देबै तऽ ओ समस्या अहाँके ओही समयमे जानकारी भऽ गेल रहतै सब आदमीके, आ जानकारी भऽ गेल रहतै तऽ कोइ ने कोइ अहाँके कुछ ने कुछ कहि सकै छलियै। एहि 3000 मे से कोनो ने कोनो लीगल व्यक्ति जरूर होबै। हमहूँ कुछ हद तक लीगल व्यक्ति छी, हमहूँ कुछ सहयोग कऽ सकै छलियै। ताहि दुआरे सबसँ पहिलका काम की करब, ओ हमरा व्यक्तिगत तरफसँ कऽ सकै छियै, ओहिमे कोनो फंड नहि चाही। एकटा नेटवर्क डेवलप करबै। अहाँके एसोसिएशन की करै छै? हमर सबके जे डाटा है तकरा एब्यूज करै छै, यूज नहि। हमर डाटा अहाँके लीक कऽ देलक, अहाँके दऽ देलक, अहाँके दऽ देलक, ओहिसँ अहाँ की करबै? मैसेज करबै हमरा सबके वोट दिअ, लेकिन ओकर यूज करऽके नहि जानलै। ई अहाँके निजताके हक भी दुरुपयोग कऽ रहल छै। जते भी अहाँके हमर डाटा दऽ कऽ अहाँके पठा देलक, फोन नंबर दऽ देलक, ईमेल दऽ देलक, गाम दऽ देलक, नाम दऽ देलक, ओकर अहाँ दुरुपयोग कऽ सकै छियै। ई अधिकार नहि छै। एहि विषयपर हमरा लगैए सबके एक चीज अहाँके एकजुट भऽ कऽ बोलऽ पड़तै कि बिहानसँ एहन किसिमके हमर सबके व्यक्तिगत डाटा चुनावी प्रयोजनके लेल बाहर नहि करऽके चाही। एकरा यूज करू हमसब एकटा नेटवर्क डेवलप कऽ कऽ, ओहिसँ मैक्सिमम हद तक समस्या समाधान भऽ जेतै हमरा लगैए। ताहि दुआरे हमर सबके टीम पूरा जीतै सहज होतै अवश्य। 50 से अहाँके 80%, 90% काज करऽ सकबै। नहि जीतै, कोनो भी एकटा व्यक्ति जीतबै, अपना तरफसँ अहाँके पूर्ण रूपसँ जे उद्देश्य है ओ पूरा करबे करबै कहैत विदा होइ छी। धन्यवाद। धन्यवाद मारुति नंदन जी। आपके प्रश्न लोकतांत्रिक समूह के सचिव पद के उम्मीदवार रणधीर झा जी के अपन अंतिम शब्द राखैत अपन मतदाता से वोट मांगे ल आ कथी ला अहाँके जितायत, कुछ शब्द सब राखि दियौ। धन्यवाद अहाँके प्रश्नके लेल। कथी कहै छै, हमरा जवाबो देबऽके इच्छा छल, लेकिन आब जवाब नहि दै छी। हम एके गो चीज कहै छी, 13 वर्ष राजनीतिक काल हमसब स्वतन्त्र आदमी नहि छी। तकर बाद कोनो कम्पनी रजिस्ट्रारमे दर्ता कयल प्राइवेट कम्पनियो नहि हमसब छी। हमसब लोकतांत्रिक समूह छियै। आइ हम नहि काम करबै तऽ काल्हि हमरा टिकटो नहि भेटतै। केओ ने केओ जे लागल छै समूहगत स्वार्थके लेल, ओही आदमीके टिकट देल जाइ छै ई सीडेन ग्रुपसँ। तऽ ताहि लऽ कऽ सीडेनके सबसँ पहिला ओहि आधारपर विश्वास करू आ वोट हमरा सबके कैला। एहिके हमसब किछु बुदागत हिसाबसँ हम एहिठाम पेश करऽ चाहै छी। प्रदेश 2 के, प्रदेश 2 के एन ई ए अखन नया छै, तऽ एकर सबसँ पहिला इंस्टीट्यूशनल स्ट्रेंथनिंग करऽके जरूरी छै। तकर बाद पेशागत हक हित मर्यादा जे छै तकरा कायम राखऽ लेल हमरा सबके जे करऽ पड़तै, हमसब एक इंच पाछाँ नहि हटबै। तकर बाद इंजीनियर वर्गमे भी महिला, कमजोर वर्ग सब छै, हुनकर सबके सशक्तिकरणके लेल प्रयास कयल जेतै। तहिना नया इंजीनियर सब पढ़ि कऽ अबै छथिन बहुत जगहसँ, तऽ हुनका सबके इंटर्नशिपके समस्या छै, तऽ इंटर्नशिपके लेल आ प्लस स्किल डेवलपमेंट। ई इंजीनियरिंग पेशा एहन छै जे समय अनुसार अपना आपके अपग्रेड होबऽ पड़तै। तऽ अपग्रेड होबऽ लेल की करऽ पड़लै? तऽ स्किल, ओहि समय अनुकूलके स्किल डेवलपमेंटके जे एन ई ए के उद्देश्य अनुरूप छै, ओहि अनुसारके हमसब काम करबै। तहिना बहुत आदमी कहि रहल छथि, हम नौकरी देलियै, हम एतेक अखन चुनाव छी तऽ नौकरियो लगा देने छथिन। सेहो बजै छथिन जे हम एक दू आदमीके राखिओ लेलियै आ रखबो करबै। तऽ हमसब ई चीज फॉल्स अथी, अब चुनाव छै तऽ एक आदमीके राखि लेबै आ बादमे चुनाव भऽ जेतै तऽ नहि, आब नहि हमरा चाही, से नहि। लेकिन हमसब एहिपर पहल करबै। बेरोजगारी समस्या छै, ई चीजके हम अहाँ नकारि नहि सकै छी। तऽ आइके पहल हेतु हमसब जॉब बैंकके स्थापनाके लेल पहल करबै, जे हमसब कम्पनीके सम्पर्कमे रहबै आ ओहि हिसाबसँ मतलब प्लेसमेंटके जे इंडियामे बहुत आदमी इंडियासँ पढ़ल छी, तऽ इंडियामे प्लेसमेंटके सिस्टम छै, तऽ ओहि हिसाबसँ प्लेसमेंटके हमसब पहल करबै। एहिमे ढुक रहू। तहिना कथी कहै छै, हमसब पेशागत समस्या समाधान, जेना राजेश कुशवाहा दादूके केस रहै, लगायत अखन राजेश चौरसिया सरके केस छै, लगायत एगो भाइ तहन कहने छलै तऽ जे मर्डर केसमे किछु अथी समस्या सब भेल छै। तऽ ई समस्या सब जे आबि रहल छै ताहिमे हमसब हरदम लागि रहल छी, लेकिन थप किछु समस्या हेतै तऽ ताहिके तुरन्त पहलके लेल हमसब स्पेशल टास्क टीम गठन करैके बात छै जे अहाँके तुरन्त रेस्पॉन्स करतै आ ई खाली चुनावीय नारा नहि रहतै। हमर सबके पैनल आबऽ दियौ, ई सबसँ पहिला हमसब ई सब ई टीम गठन हेतै से हम प्रतिबद्धता करै छी। तहिना हम छोट करीमे एक दूटा आरो कहि दै छी। तहिना निर्माण कार्य सबके गुणस्तरीयताके बात छै, एहिमे बहुत इंजीनियर सब फँसि रहल छथि, तऽ एहिके लेल लैबके अखन तक प्रदेशमे बढ़िआँ लैब नहि छै, तऽ हमसब प्रदेश सरकारके पहलसँ हमर सबके किछु भौतिक पूर्वाधार मंत्री छथिन, हुनकासँ किछु हमसब पहिले एसोसिएशनके तरफसँ बात केने रहियै आ ओहि चीजके निरन्तरता देबै हमसब लैबके इस्टेब्लिशमेंटके बात छै। तहिना हमरा सबके अहाँके मासिक अर्धमासिक टॉक प्रोग्राम सब जे केन्द्रमे मात्रे होइ छलैए तकरा प्रदेशमे हमसब talk seminar talk program seminar एहि सबके रूपमे आनिकऽ मतलब इंटरेक्शनके प्रोग्राम राखैके बात छै। तहिना कथी कहै छै नया नया रिसर्च आर्टिकल सब जे अबै छै अपग्रेड होबऽके चाही हिसाबसँ हमसब यूनिवर्सिटीसँ समन्वय कऽ कऽ हमसब डिजिटल लाइब्रेरी प्रत्येक इंजीनियरके एक्सेसमे डिजिटल लाइब्रेरीके सोच भी हमसब बनेने छी। तऽ हमर सबके मेन मेन मुद्दा इहे अइ आ इहे कहैत हमरा सबके केन्द्रमे हरि दरलामी डॉक्टर हरि दरलामी नेतृत्वके टीमके आ प्रदेशमे इंजीनियर श्याम किशोर यादव जी नेतृत्वके सम्पूर्ण सीडेन पैनलके जिताउ। हमसब अहाँके अपेक्षा पर हरदम 24 घंटा खड़ा रहबै आ अहाँ सबके अगिला बेरके चुनावके एहने छलफल चलतै तऽ ओहि जगह पर गिल्टी फील नहि हेतै जे हमसब सीडेनके वोट देली। तऽ एहि 2 सालके बाद अखन चुनावी प्रक्रियामे फेर हमरा इहे चीज उठाबऽ पड़ि रहल अइ आ ई सब इहे चीज बाजि रहल छै, ताहिके प्रतिबद्धता करै छी। धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद रणधीर जी के। और अंतिम में अंतिम वक्ता के रूप में नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन नेपालक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार तपेश्वर जी का अपन अंतिम शब्द सब राखि देके लिए अनुरोध करब। धन्यवाद सर। सर्वप्रथम हम ई चीज अपने सबके प्रत्याभूत करऽ चाहब कि जे साथी सब आवाज उठा रहल छै कि स्थानीय तहके चुनावमे की करतै, नियन ई करतै, हम सब नियन मात्र नेपालके झण्डाके बैनरमे रहबै, ई बातके प्रतिबद्धता देबऽ चाहै छी। पेशामे राजनीति नहि कोनो कहऽ चाहै छी। काल्हि भने कोइ इंजीनियर चुनाव लड़ऽ चाहै छी तऽ राजनीतिक अखाड़ामे आउ, ई एन ई ए मे नहि आउ, से चीजके अहाँ सबके जानकारी करबऽ चाहै छी। एन अहाँ सब राजनीतिक अखाड़ामे आउ, अहाँ सबके साथमे नियन तैयार है। अगर कोइ इंजीनियर साथी मेयरमे लड़ू, सांसदमे लड़ू, वार्डमे लड़ू तऽ हम सब सहयोग करब अहाँ सबके इंजीनियर सबके। लेकिन रहि गेलै एन ई ए मे, तऽ एन ई ए मे अहाँ सब जे चाहै छी राजनीतिक अखाड़ा बनबी, पार्टीके गुलाम बनाकऽ राखी, जे किछु नहि रहै, ओहि चीजके हमसब स्वीकार नहि कऽ सकै छी। दोसर बात रहि गेलै अभी तकके 62 साल से अहाँ सबके एजेंडा ई जे देखा रहल छी यो करने त्यो करने 62 साल से कर रहल छी, हमसब देख रहल छी, हमहूँ जे छै 10 वर्ष से देख रहल छी हर साल अहाँके एजेंडा इएह रहै, लाइब्रेरी करने यो करने त्यो करने। ई चीज यथावत बात जे छै गलत आश्वासन है अहाँ सबके, अहाँ सब पूरा नहि करबै। एहिमे आम इंजीनियर मतलब सब समझ बुझि गेल रहि गेलै। हमसब जीतब तऽ की करब? प्रथम चीज एन ई ए के राजनीति कीचड़ो से बचाए। दोसर चीज एक्सपर्ट लेवल एकटा बनाकऽ काउंसिलमे चुनाव सिस्टम लागू करनाइ पहल करब। तेसर चीज इंजीनियरिंग सेवा सुविधाके, इंजीनियरिंग सबके सेवा सुविधाके लेल एकटा जे छै रेट तोकल जेतै कि ई सर्विसके कते जेतै, नक्शाके कते पर स्क्वायर फीट करल जेतै, से हमसब तोकब आ ओकरा कार्यान्वयन करायब। दोसर बात प्राइवेट सेक्टरमे जे काम कर रहल छै इंजीनियर साथी सब, कैला आइ प्राइवेट सेक्टरमे अट्रैक्शन नहि भऽ रहल छै? ओहिमे जे छै नेपाल सरकारके सेवा सुविधा, पेंशनके सुविधा, बीमाके सुविधा सबके लेल हमसब ईमानदार प्रयास करब। काल्हि भने जे छै स्थानीय तहके साथ सबके जखन समस्या छै, सरुआके समस्या छै, मानि लिअ स्थानान्तरणके समस्या छै, हेल्प डेस्कके समस्या छै, एहिके लेल हमसब जे छै पहल करब। स्थानीय तहके विशेष स्थानीय तहके इंजीनियर भेलाके चलते हमसब विशेष पहल करब एन एन आ जे छै स्थानीय तह कर्मचारी एन बनबैके लेल। दोसर बात हमरा सबके ई रहत जैसे केन्द्रसँ समय नहि करला हमरा सबके समस्या नहि होत। हम ई चीज कहऽ चाहै छी अहाँ सबके, केन्द्रमे हमसब कैला कि हमसब निष्पक्ष छियै, कोनो भी पार्टीके धंधामे नहि छियै। कोइ पार्टी केन्द्रमे जीतत, हमरा आरके उम्मीदवार भी केन्द्रमे 6टा छै। हमरा सबके हमरा नहि बुझाइ समस्या हेतै काम करला, जेनाकि पार्टी लोग किछु किछु लोगके रूपमे जैसे पार्टीवला सबके समस्या भऽ रहल है, एहि पार्टीके बात ओ नहि मानै, हमसब स्वतंत्र छियै। तऽ हमरा आरके एते आशा विश्वास है इंजीनियरके नाम पर, इंजीनियरके एकता, इंजीनियरके जात, इंजीनियरके पेशा, इंजीनियरके धर्म बनके इंजीनियर हो आ एहि नाराके साथ हमसब काल्हि बने काम करबै। एते कहैत नेशनल इंजीनियर्स एसोसिएशनके टीमके अहाँ सब भारी मत से जिताबे से अपेक्षा करै छी। आ एहि बाजी सेम काम कऽ कऽ फरक परिणामके अपेक्षा केनाइ मूर्खता होइ छै कतौ ने कतौ। जे चीज अहाँ 62 वर्ष कऽ आयल छी ओ चीज फेर करबै आ फरक परिणाम होतै कहि कऽ आस केनाइ कतौ ने कतौ मूर्खता हेतै। एहि बाजी फरक चीजके साथ सहयोग दिअ, हमसब प्रतिबद्ध छी अहाँ आरके साथमे और काजमे काज मिलाकऽ चलऽ तैयार छी। बात कहैत नियमके वोट देब और हमरा गौरी पंडित सरके पैनलके हम केंद्र सदस्यके उम्मीदवार छी के कार्यकारिणीके पूरा टीमके भारी मत से विजय बनाकऽ जे छै एकटा परिवर्तनके संकेत देब, इंजीनियरमे इतिहासमे एकटा जे छै नया इतिहास बनायब। एते बात कहैत अपन दू शब्द रखै छी। धन्यवाद। धन्यवाद तपेश्वर जी। कार्यक्रम के सम्पूर्ण वक्ता के अपना सब विचार लऽ लेने छी। पुलचोक कैंपस मास्टर्स एसोसिएशन के आयोजना में एन ए इलेक्शन टॉक में सम्पूर्ण कोई के उपस्थिति के लेल बहुत बहुत धन्यवाद। सम्पूर्ण उम्मीदवार सबके धन्यवाद। आजुक कार्यक्रमक नेपाल इंजीनियर्स एसोसिएशन नेपालक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार तपेश्वर यादव जी, प्रगतिशील इंजीनियर समूह के उम्मीदवार सदस्य पद के उम्मीदवार अमित कुमार यादव जी, लोकतांत्रिक समूह के सचिव पद के उम्मीदवार रणधीर झा जी, जीएसटी समूह के सहसचिव पद के उम्मीदवार मारुति नंदन ठाकुर जी आ बृहद राष्ट्रीय प्रगतिशील गठबंधनक केंद्रीय सदस्य पद के उम्मीदवार भविष्य मिश्र जी के उपस्थिति के लेल बहुत बहुत धन्यवाद। कोई भी जीते सम्पूर्ण कोई एकताबद्ध भऽ के प्रदेश 2 के विकास के लेल अवश्य भी सक्रिय है, ई शुभकामना दैत कार्यक्रम प्रस्तोता हम इंजीनियर अविनाश अमर आजुक कार्यक्रम के अंत्य भेल घोषणा करै छी। धन्यवाद।